मिथिलांचल का टॉप गोलगप्पा खाइए। दहक ना भैया एहिमे जल्दी। मिथिलांचल का टॉप। कितना हुआ? हमरा 7 गो भऽ गेल। बा 3 गो भेल हो। रो फेकना। हाँ भैया। ई सब तऽ तू अपने गोलगप्पा 10 टा खा लेलिया, पान दुकान करै छी, अपने पान खाइ छी, तऽ ई सब चीज खा ले आ चल झालि मुरही बजेबै आ कतौ लोटा कमंडल लऽ कऽ एना करबै। आब नहि खेबै भैया, भऽ गेलै बहुते भाइ। लोक ग्राहक के खोजै छै, ग्राहक के पटियाबै छै, ग्राहक के दै छै खाय लए कि अपने खाइ छी। तोहर तऽ हमरा कुछो थाहे नहि भेटै छै। आब नहि खेबै भैया, बहुते भऽ गेलै। लाबऽ पैसा लाबऽ। पहिने खा तऽ दए दै छियै पाइ। अरे चल शुरू कर। अबे कऽ कहाँ गए? गोलगप्पा गोलगप्पा गोलगप्पा, मिथिलांचल के टॉप गोलगप्पा। आओ आओ आओ। अरे एक बार तुम बहुत जोर से मैगे आओ ले जा जो। गोलगप्पा खेबै मैगे। कोटना छै। भैया छै ओ गोलगप्पा वाला। दब दब दब। ए हम गोलगप्पा खेबै। हां गोलगप्पा वाला कथी में खेबै? ला ना कटोरा। मुंह मा, मुंह मा। मुंह में खेबै देते ता ने कटोरा। ए दे ए ककना दै छियै ना। रामलाल लिख लिअ मूर्ति खाता में। काल्हि जय दऽ राम जी देबऽ। की जाओ। एने एने आदमी की कहै मूर्ति खाता में? ओ भैया फर्स्टे बोनी एकरा जा देलक तू। ओय डॉक्टर जे कहियो कहियो जचबैत रहै छै, एकरा लग जा दे। ले बे नु हमरो बिटनून दे। दे ना हो बिटनून केहन छै गोलगप्पा वाला। हां रस ने घुसै छै, खेबो ने करबै अखनी। खा ना, खाना बढ़िया आ, छै। कनी देने मीठ के मीठ से बाजू ना। अरे फेंकना तोरा पुत्र नहीं हटा दे। अरे तू गिनती मरा। ले तू अपने से धक। लुइर भास छै ना, दरमाहा तोरा 15,000। लाबो। ए देख ले ई रामलाल के कमाल। अरे लाना और बिटनून दे के दिह। ई मन से बिटनून देबो ने केलकै। हां मन से दह ना हो। ए ते छुट्टी छै, रामलाल के गोलगप्पा बागुल का चौक पर इंतजार कर रहल छी। अई तऽ बजाइए मना रहै छै हरदम। नहीं ना? गन्ना जे रे ओ राम केन रहल छियौ गे भैया? कते भेलै रे? हां गुरुजी एकर 6 गो भेल, ओकर अकर भेल 5 गो। गलतियो कए लै जो कि नहीं, स्कूल गेल रही कि नहीं रे? एकेटा गुरुजी भेलै गेल छलियै हमर। बच्चे में। हम नहीं खेबै ओकरा, हम नहीं खेबै। हम नहि लेबै रे। दुइएटा भेलो हमर, देखै छी 1 आ 2। अरे 6 गो भेल गुरुजी करे लगा के आ 6 गो कर भेल अछि। झूठे बात बज रहे छी, 2 गो खेलियो, एकटा छेबे कहियो बेर में कमीशन ताकै छी के दुनिया में के लोग कमबै छै खाइए खातिर, ओहू में शुद्ध बात बात न वैष्णव छी। ए रुक। पान के पैसा अलग से लगै छै। हैं? हाँ। तोरा पुन कथी के हेतौ रे? एहन पुन नहि कमबै छै, पुन कमेबै तऽ रोड पर हम बौआ लगबै। सुन, दुटा मैं खेलका। 6 गो खेलका ई 6 हाँ, गो। दुइए गो खेलियै हम। आ 6 गो उ खेलका। हैं? के छै ई हो? असिस्टेंट। असिस्टेंट जे त नीक से रह न, एना के बजै छै? छियै। छोटा खेलियै तऽ छोटा के कहब न। बट बुढ़वा के आदमी छियै, पढ़ल लिखल नहि छियै? पढ़ल लिखल छियै, बच्चे में हाथ गेल छियै नहि चला, हाथ। गुरुजी देखा केना करै छौ। केना रे खट्टा लगै छै। तऽ कथी लगतै? चीनी डाल छै एमे, खटे के बनल छै तऽ चीनी मिक्स सुन, लगतै। गोलगप्पा तऽ खेलियै। हाँ। जमा तऽ 4 टा खेलियै, लेकिन 5 टा पैसा 10 टका दए दै छियै। बेसी किछ किछ नहि करब, बुझलऽ? एकटा फेकिए देलियै, खट्टा लगै एकटा छलै, नहि सुखल नीक दऽ दऽ, लागै। सुखल बिन रस के। अगे तोरा लड़का रामायण पढ़ के आयल छी, भीख मांगै छै तोरा से। पहिले एकटा दऽ दे न तऽ 10 टा पुरि जेतै, एकेटा छोटका दऽ दे न। पैसा ला न ए, पहिने। दही ने एकटा पुरि जेतौ, नीके कहै। छुछिया दऽ न, झोर नहि दए के ई हाटा दऽ न हो। पैसा ला पैसा। पहिले दऽ न हो। पैसा लिअ गुरुजी। ओते खलक ई सब 5 तखन। टाका लेबल मात्रे। 6 टा तू खेलिया, 6 टा बुढ़िया खेलकै। मुँह कान पजा दुइएटा हम खेने रहियै। बोजर गुरुजी खसुआ। झूठ बजे बुढ़िया सब। 2टा खेलियै, ओकरा फेकिए देलियै। खट्टा सच्चे लगै छै। कहै छियौ, जा मन छै सएह नहि करब। हम दै छी। गे। मैं पैसा के कुटरी में दए दही तऽ। जे कैंपस में तू पढ़ल छी तखना के हम प्रोफेसर छी, पैसा ला। पैसा निकाल। अरे झपटै छी, पकट मार छी। तू रार का छी पॉकेट मार। हे गे, 10 टका, 10 टका, 20 टका रह न, ई झपट ओकर कते हेतियै? 5 टका हेतियै। हमर 20 टका खेबै ने, 20 टका लाबऽ पड़त खसुआ। पैसा 15 लागे, टका बेसी पैसा। है, 15 टका बेसी लेली न अखनी। ए, अखनी झाड़ि देबो ने तऽ पैसा ला। गरीब के मेहनत के मेहनत नहि बुझै छी क्या? पैसा ला ना। केहन आदमी देखै पैसा आँखि देखने छी ना? मुँह में जे खेलियै से बेच देलियै। खटा हौ, पैसा देली नखनी राखले न गल्ला में डॉलर अखनी ले ली डॉलर ना, ओकर बाद बेटे झपट के ले हाथ से। लेलकी। गुरुजी हम शुरू में खेलिए तऽ बड़ नीक छलै। थप्पड़ देबो। अरे कत्ता छौ दिमाग, पैसा लेली ना अखनी तू? हमरे गला में से लए कऽ हमरे पैसा दै छै। ए, जा। तोहर गला में पैसा रे, हमरा खूंट में अगर पैसा छै, लए कऽ हाँ। देलको, हाँ। अब अपन खुद में से मैं के निकाल के रह, दियो। दोकान हमरा साइड में लगबै दे, एकरा आरके छोड़बै नहि। लगाओ, लगाओ। साइड में की कए देबी? लगाओ। अरे बा भागि गेल, छोड़ि देलियै गुरुजी, भागि गेल सबटा, खाइयो के भागि गेल सबटा। देखलियै? एकरा आरके गुजारे बसरे एना के जाइ छै, जो हमरे जकाँ दशा हेतौ। चल आइ भोरे से जतरे गड़बड़ा गेल। चलू। तोरा कोनो असिस्टेंट में राखि कऽ हमरा छै रे फायदा? अगिला बेर ठीक रहतै आब। नहि, तू दोसर जागीर खोज, तोरा नहि चाही, हमरा सबके काफी छै गोलका बेचम। चल। अगर आब नहि गलती हेतै गुरुजी, आब ठीक काज करब। तोरा रे सामान बेचल है छौ ने, आदमी से ग्राहक से पैसा लए लै छौ, कतऽ कतऽ पेट भरतौ? हम तऽ ठीके गिनने रहियै, उएह झूठ बजै छल छलै, दुइए दुइए टा छओ छओ टा खेने रह दुनू टा। एना जे लोक के खिएने जेबही। अच्छा, आब नहि खिएबै एना। तऽ चूटा कमंडल लए कऽ कोनो ना राम राम करैत रहियो। चलो, आब नहि हेतै गुरुजी, चल। नामो फेकना या करनियो फेकना। ए, गुरुजी। परिश्रम के फल मीठा है जे बौआ। सफा पानि नहेना से मातबर नहि होइ छै, पसीना से जे नहाय छै से मातबर होइ छै। बुझली रे फेकना? बुझि गेलियै गुरुजी, चलू आब अगिना एना से कान धर। नहि हेतै आब एना, चलू। मिथिलांचल के टॉप गोलगप्पा, गोलगप्पा। टॉप। आ